सब गोटाके नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। जय मिथिला, जय बिहार। एपिसोड नंबर 405। जेनाकि परसू खना एनडीए 4 दिन पहिने, सॉरी 4 दिन पहिने लगभग, आ काल्हि खना तऽ जे छै से अहाँके गोपालजी ठाकुरके, सुमन महासेठके, गुलाब यादवके नॉमिनेशन भऽ गेलै। आइ ललित यादव दरभंगाके। ई जे हमरा सबके मिथिलाञ्चलके धरतीसँ मिथिला समाचार जे पुष्टि संजय झा कहलखिन हमरा सबके जे अहाँ कनि सिमरिया घाट जाके देखबै तऽ सिमरिया घाटमे जल संसाधन मंत्री हम रहलहुँ तऽ हम अयोध्या आओर वृंदावन बना देलियै सिमरिया घाटके। जे स्क्रीनमे अहाँके वीडियोमे चलि रहल यऽ सिमरिया घाटके घाटके स्थिति, जखन हुनकर मंत्री साहब से, सांसद साहब से, रामप्रीत मंडल से पूछल गेलै जे अहाँ 5 सालमे की केलियै, तऽ कहलखिन 1.5 साल हमरा कोरोना खा गेलक, तकर बाद हम जाइ छी जनता से भेंट जाइ छी महीष चरबै। ई छै रामप्रीत मंडल के स्टेटमेंट। आब आबि जाउ, चश्मा उतारि कऽ चश्मा पहिर कऽ 2 बेर स्टेटमेंट दै छथिन आ तखन जखन सवाल केलियै हमर प्रतिनिधि सब तऽ कहै छै मीडिये पे केस कऽ देबै। 5 सालमे हुनका कोरोनासँ आ तकर बाद कहलखिन जे गुवाहाटीसँ दरभंगा हाईवे बना देलियै, खुटौनामे चापाकल करवा देलियै, नेशनल हाईवे। ओ तऽ मधुबनीके जनता आ झंझारपुरके जनता तऽ जवाब देबे करतनि जे महीष चरबै लए गेलै हँ कि गुवाहाटीके हाईवे डीएमसीएच आबि गेलै मधुबनीमे कि झंझारपुरमे। तमाम सवाल, बहुत सवाल। ई जे हमर सबके रिपोर्ट यऽ, ई जे स्क्रीन पर बार बार अहाँ फ्लैश फोटो जे देख रहल छी आ फोटो जे स्क्रीनके नीचाँमे जा रहल यऽ, ई सिमरियाके आइ दिनांक नोट कऽ लिअ, अजुका फोटो छै जे राज्यसभा मंत्री कहलखिन जे सिमरियामे जाके देखियौ ग, हम 4000 करोड़के प्रोजेक्ट के चलि रहल छै। तऽ ओ 4000 करोड़ के कचरा केना चलि रहल छै, माटि केना उड़िया रहल छै, दोकानदार कते परेशान छै धूल मट्टीसँ, से अहाँके स्क्रीन पर फोटो चलि रहल यऽ। सवाल नंबर 2, ललित यादव वर्सेस गोपालजी ठाकुर, समीकरण 1 छै, 50% के छै, निर्दलीय उम्मीदवार एहिठाम नहि छै। लेकिन पूर्णिया के पप्पू यादव, पूर्णिया के बेटा के बाद यदि अहाँके हॉट सीट छै तऽ हमर सबके जे लोकसभा से हम अबै छी झंझारपुर, कियाकि गुलाब यादव के वीआईपी के टिकट देला के बाद हुनका फेर पटना बजा लेलखिन, घोटाला भेलै, घोटाला के बाद फेर सुमन कुमार महासेठ के दऽ देलखिन। गोपाल गुलाब यादव फेर से छै से निर्दलीय से लड़ता कि बीएसपी से लड़ता, तमाम सवालों के साथ काल्हि लाखों के संख्या में तादाद के संगे बहुजन समाज पार्टी से हुनका सिम्बल भेटलै। अब सिम्बल नामांकन केलथि आ सीधा कहलखिन एहिठमा झंझारपुर वर्सेज मधुबनी के लड़ाई छै। सुमन कुमार महासेठ जिनकर आधार कार्ड कहै छथिन हम छी मधुबनी के झंझारपुर लोकसभा के, लेकिन हुनकर रेसिडेंटल एड्रेस वार्ड नंबर सुमन पोखरि, अहाँके पोखरि पर, महासेठ पोखरि पर हुनका घर छै, ओ मधुबनी नगर निगम अबै छै। तऽ विधायक जी कनि सुनि लियौ, अहूँ जे छै से मधुबनी लोकसभामे अबै छी, ना कि झंझारपुर लोकसभामे। त्रिकोणीय मुकाबला छै झंझारपुरमे। रामप्रीत मंडल जे पिछला बेर जीतलथि, 2 साल हुनका कोरोना खा गेलै, तकर बाद ओ कहलखिन हम खुटौनामे ई उड़िया देलियै, ई उड़िया देलियै। हुनकर जखन मंत्रीसँ स्टेटमेंट लियौ तऽ कहै छै शीला मंडल मंत्री, नीतीश मिश्रा मंत्री, संजय झा मंत्री, तऽ हमसब बुलडोजर लगा कऽ झंझारपुरके उद्धार कऽ देबै, झंझारपुरमे डीएमसीएच से लए कऽ पीएमसीएच तक झंझारपुरमे खोलि देबै। ओ तऽ अहाँके मालूम पड़तै इलेक्शनमे। लेकिन जे स्टेटमेंट ओ कहलखिन ओकर पड़ताल करैके लेल मिथिला समाचारके टीम एहिठमा आयल रहए जे सिमरिया घाटके बारेमे जो स्टेटमेंट देलखिन जे जाके देखियौ ग की हम उद्धार केलियै, तऽ ओ जे नीचाँमे स्लाइडमे जे फोटो अहाँके बैनर पोस्टर संगे रहलै से तत्काल अजुका फोटो छियै आ सिमरिया घाट की वस्तु स्थिति छै। कते हजार करोड़ के प्रोजेक्ट छै, की भेलै, की नफा पौती भेलै, अखन इलेक्शन के टाइम छै, बहुत सारा कहानी छै। लेकिन बगल जाहिठमा हमर लोकेशन यऽ ओकर बगलमे 55% से ऊपर के रिपोर्टिंग के जमुई के जनता एहिबेर फेर से अटूट बहुमत के संगे जे छै से एहिबेर वोटिंग केलकै हँ। ओ तऽ मालूम पड़तै, 4 गो सीट में से सबसँ टॉप के सीट रहलै जमुई लोकसभा के, जे अखन तुका साँझ के संध्याकालीन 6 बजे यऽ सबसँ तमाम तो वोटिंग भेलै जमुई में, जे सबके पास। लेकिन हिंसक घटनो भेलै, टीएमसी वर्सेस बीजेपी के अहाँके कोच बिहारमे सेहो झड़प भेलै। तेसर घटना भेलै मणिपुरमे, बमो फूटलै, फायरिंगो भेलै, ईवीएमो लुटेलै। लेकिन 15 गो विधानसभामे सँ 9 गो विधानसभाके 3 बजे तक वोटिंग बंद कऽ देल गेलै। बाकी जे नक्सली एरिया नहि छै, जे गयाके एरिया छै या नवादाके जे एरिया रहै, बाकी 6 बजे साँझ तक वोटिंग भेलै हँ। बाकी फिगर अहाँके स्लाइडमे चलैए। लेकिन सवाल वएह, संजय झा जे स्टेटमेंट देलथि जे हमरा सबके क्षेत्रसँ अबै छथि, अखन राज्यसभाके सांसदके शपथ लए के एलथि आ शपथ लेलाके बाद रामप्रीत मंडलके शपथ ग्रहण समारोहमे सम्राट चौधरीके सामनेमे ई गप कहलखिन जाके सिमरिया घाटके देखियौ ग, सिमरिया घाटके हम उद्धार कऽ लेलियै। तऽ ओ अहाँके जनता देखलकै, जनताके लोक देखलकै जे सिमरियामे काज चलि रहल छै। नहि बात ई नहि कहै काज नहि भेलै, जे स्लाइडमे यऽ नवको पिलर छै, पुरनो पिलर छै, इहो पिलर छै। लेकिन झंझारपुरके हमसब वएह बात कहै छी जे की जनताके मुँह छै मोदीके अकस हमर सबके यात्रा 405 एपिसोड यऽ। लगातार खगड़िया जायब, जतऽ जतऽ नॉमिनेशन भए रहल छै हर जगह जायब, जनप्रतिनिधि लेब। लेकिन जनप्रतिनिधि रामप्रीत मंडलके दोबारासँ एनडीए के टिकट दिलासँ जखन हुनका सवाल केलियै तऽ कहलकै हम तऽ लोकके गेलियै भेट गेल, लोक गेलै महीष चरबै लए। ओ प्रतिनिधिके स्टेटमेंट छनि, जनता जनता जवाब करतनि। लेकिन जीरो टॉलरेंस पर ई एपिसोड नंबर 405 रहै मिथिलांचल के धरती पर। अपन टीम अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत मिथिला समाचार। फेर हमरा सबके पायदान जम्मू क्रॉस, जम्मूके इलेक्शन भऽ गेलै हँ, ओ क्रॉस करैत हमरा सबके अगिला पायदान हमसब एखन नहि बतायब, लेकिन हम अहाँके स्टेट चेंज कऽ रहल छी। भोरमे हम अहाँके बिहार छोड़ि रहल छी आओर बिहारके बाहर के बहुत सारा बिहारके रिपोर्टिंग भऽ गेलै। बिहारके बाहर की मोदी लहर छै कि नहि छै, हम पड़ोसी जिला ने पड़ोसी राज्यसँ रिपोर्ट करब भोरमे सुबह 9 बजे। फेर भेटै छी सबगोटाके। जय मिथिला, जय परिवार, धन्यवाद सबगोटाके। फेरसँ वएह मधुबनीके एहिबेर 70% वोट देबाक छै। एहिबेर जेना जमुईके जनता टूटि पड़लै हँ वोटिंगमे, सबगोटाके रिक्वेस्ट यऽ 7 मई झंझारपुर, 20 मई मधुबनीके वोटिंग परसेंटेज बढ़बियौ। सब माता बहिन अहाँ सब अबियौ, अपन जनप्रतिनिधिके बटन दबबियौ आओर ओकरा जितबियौ, ताकि अहाँके समाजके रहए, अहाँके बेटा रहए, अहाँके बात सुनए आओर अहाँके हर चीजके ख्याल रखए। जय मिथिला, जय समाज, धन्यवाद। ई रहए सिमरिया घाटके। जय हिंद, जय भारत। सब गोटाके जय आशीर्वादके संगे हम फेर कहलहुँ, भोरमे जिला नहि बदलबै, एहिबेर हम स्टेट बदलि रहल छियै। तऽ भोरमे बगलके स्टेटसँ अबै छी, ओतऽ मोदी लहर छै कि नहि छै, ओतऽ की काज भेलै हँ, आखिर फेरसँ ई जे 400 पारके जे नारा दए रहल छै बिहारसँ लए कऽ ऑल इंडिया तक, लेकिन 400 पारमे कते सच्चाइ छै? तऽ बिहारके संगे संगे हमर कर्तव्य बनैया दोसरो स्टेटसँ हम आबी। भोट भेटै छी पड़ोसी राज्यसँ। धन्यवाद सब गोटाके। एपिसोडमे 406 लाख। धन्यवाद।